राति भरिमे कतेक बेसी एहि सब जगह पर दृश्य बदललै हन, ओकरा हमसब देखाबैके कोशिश कऽ रहल छी। ई देख सकै छी, ई मचान छै आओर एहि मचानके सहारे छै से एतुका बच्चा सब, लोक सब एहि जगह पर रहि रहल छथि। लेकिन बर्तन बासन है, खेनाइके कोनो एकटा अन्नके दाना है, ओहो भेटनाइ मुश्किल छै। एहि दुआरे जे लोक छै से अपन जिन्दगीके अपन मुट्ठीमे लऽ के एहि बान्हपर रहि रहल छै। कखन की भऽ जेतै, लोकके कहनाइ मुश्किल छै। आओर जकर बाद बान्ह एहि जगहपर किरतपुरके किरतपुर थानाके बगलमे जखन बान्ह जुटलै, ओकर बाद लोकसब कहलथि हमरा सबके, हमर सबके जिन्दगी बचि गेल यऽ, तऽ उएह बड़ पैघ बात छै। हमरा सबके जिन्दगी बचेनाइ बहुत मुश्किल छल आओर अपन जिन्दगीके हमसब मुट्ठीमे लऽ के एहि जगह सब पर छी। लेकिन तकरा बावजूदो एतेक बेसी हमरा सबमे डर पैसल यऽ जे कहू कहू की। ई देख सकै छी, हिनका हाथमे एकटा प्लास्टिक छै। ई सरकारके द्वारा भेटै छै से छै? हँ, सरकारके द्वारा भेटै छै से छै। कखन भेटल छलै अहाँके? गूगल पे 2 घंटा पहिले। 2 घंटा पहिले। के देलखिन रहए? ओ दोसर आदमी जे अमीर अमीर रहै छै, ओ बाँटे जाइ छै। अमीर बा कोनो स्टिकरो सब चिपकायल छै एहिमे? नहि, किछो नहि। अच्छा, पन्नी सब आब लोक दै के लेल आबै छथिन? हँ। जे लोक सब एहन एलखिन हँ जे अहाँ सबके मदद कऽ रहल छथिन? हँ, ओने करि रहल छथिन मदद। मदद करै? हँ, करै छै। जे अपन जकरा जते जुड़ै छै, ओ दै जाइ छै। देख सकै छी जे कहि रहल छथि, एतऽ तऽ नेता सब आबै छथिन, घुमि रहल छथिन। बुच्ची, की नाम छी अहाँके? भगवंती। खेलियै आइ खाना भोजन केलियै अहाँ सब किछो? नहि। नहि खेलियै हन? केओ रोटी टोटी लऽ के नहि एलखिन, बिस्किट सब लऽ के केओ? नहि। तऽ ओनाहिते भुखले छी अहाँ सब एखन तक? हँ। राति से जे छै से रातिमे देखने छलहुँ हमसब, एतऽ रातिमे आयल छलहुँ। कोठीमे भासि गेलै गहूँम रातिमे सर, पूरा कोठी पानिमे गिर गेलै। की खैतै हमर बाल बच्चा? पलियोके कमसँ कम जोगाड़ करतै ने। लए दै छियै सुखेलियै, ओतना बचलै। सारे गहूँम पानिमे रेतमे भासि गेलै। की करबै, गरीब लोक छियै। कहीं जाइ छियै आब। हे देखियौ ने, ई सरकार देलकै तऽ एहिसँ की होइवला छै? एहि एहि ई बोरा सब छलै से मतलब सबटा उलटि गेलै? कोठी पानी में गिर गया है सारे कोठी। हाँ, कोठी पानी में गिर गेलै, पूरा भासि गेलै। बाल बच्चाके खाय लए कुछो नहि छै। ने पैसा छै, ने घरमे अन्न छै, ने कुछो छै। एगो पल्ली तहाज नहि छै जे खपरी बान्हि कऽ रहत। देख सकै छी जे ई एहन विकराल समय छै जतऽ लोकके एकटा हाथमे पन्नी नहि भेट रहल छै जे अपन कहुना झोपड़ी लगाके अपन जिन्दगीके छै से बचा सकै। छोट छोट मासूम सब छै, बच्चा सबसँ बातचीत हमसब गोटा अगर कऽ रहल छी, हमरो सबके देख कलपि रहल यऽ जे आखिर एकटा रोटीके लेल छै से लोकसब एतऽ तरसि रहल छथि। लेकिन ई समय केहन छै, समय कतेक बेसी विकराल समय बीत रहल छै, ई कहनाइ मुश्किल छै। पुनः छै से हमसब गोटा कोनो अपडेटके संग अपने सबसँ मिलै छी, ता धरि बनल रहू मिथिला मिररके संग। आग्रह ई जे वीडियोके शेयर अवश्य करब आओर जे लोक सब बगल अगलके छथि से हिनका सबके मदद करैके लेल अवश्य अवश्य अथिन। Tufcon XT600 HCR TMT Rewa। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।